कटल है धोचिया ही सब हैं साग है जे खेसारी फुला गेल है आ तैयो नहि छोड़ै है। एक रति खेत लड़े जाइ छी तऽ धोचिया ही सब सब उजाड़ि पुजारि ले आ, उजाड़ि पुजारि ले आ। बजर खसुआ के पकड़ैते जे कोनो धोचिया ही जे अपना बेटा से बियाह करा देबै, कनि पकड़ौ न। आँय के दैया, केकर पुतोह है कोढ़िनिया जे बीच खेत में है के सुतल? देखिए के दैया, के ई तो हमरे मौकी है गई। देखी घास के बहाना में ई तो चौरी में सुतल आई अबै है। ये धोछिया ही उठ त गए, उठ। ए तोरा सुतल लागिन घर में नहीं भेट हौ गई? आँय बोल ना, एना जे सुतै छी लोग सब जे देखतै टोला पड़ोसा गाँव के तऽ कथी कहतै? कथी कहतै गई कि गाँव वाली सुतऽ नहीं दै है जे ओकर पुतहु एना खेत में सुतै है? घास करै आयल छलै के सुत। बोल ना, बोल ना गे सौतिन, बोल ना। मैं सुन- गे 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 बोल ना गे, बोल ना। आँय ये मैं सुनू, हम घासे छिलै छलियै, लेकिन घास छिलते छिलते थाकि गेलियै ने, तऽ कहलियै आराम कऽ लै छी। आराम करिते करिते आँखि लागि गेलियै, कखन से थाहे नहि चललै। आइ गे सौतिन, एना जे चौरी चाचर में सुतै छी, कोनो लफुआ छौड़ा सब एना के उठा के जे लऽ जैतौ, डर भर नहीं लगे हौ? आइ गे साँप कीड़ा के डर नहीं हौ? साँप नहीं डस लै हौ तोरा गे धोचिया ही? बोल ना। ये my, हमरा से आइए टा गलती भेलै जे चौरी चाचर में सुति रहलियै। हम जानि बुझि के नहि सुतली माये, थाकि गेली नहि तऽ आँखि लागि गेलियै। ओहो हो, देखियो नाटक देखियो। आइ गे आइ हम पकड़ लेलियै, ओ तऽ तू नाटक करै छै बलुआ। ये तू तऽ सब दिन सुतैत होबे गे धोचिया ही, सब दिन? नहि माय, सब दिना घास छिलै छलियै आ घर चलि जाइत रहियै। तब कहै छी कि दिने दिने ढकिया में घास कैला कम अबै घरे। ई तऽ एगिन सुतनमा बेमारी एकरा चौरी में धऽ लै है। से बात नहीं है माय, हम घास छील के रखना छी वही जो खाली उठाबऽ के बाकी है। हमारा नहीं मालूम है, नहीं मालूम है कि तू कौन घास कैने होबे। आँय ई पहाड़ सन के दिन जे चौरी में आबि के गुजारै छै, हमरा नहीं मालूम है गई कि तू कौन घास होशियारी होशियारी तोरा हम यार ये भाई, हम सुपरवाली ये भाई। गई गई कम छमकै छै बेसी। रुक होशियारी, रुक न कनी तू छोड़बो कहाँ होशियारी तोरा तो तोरा चल जाय। रुक न आई, जइबे कत गे? भाई गे माय गे दैया गे गे, हमर डार टूट गेल गे गे दोचियारी। उठ माय। गे गे भाई गे माय गे नहीं छोड़बै गो तोरा, तोरा जइबे कत गे तोरा? गे माय गे दैया गे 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 भैंस के देह पा गिरा गेली औ गे दोचियारी गे दोचियारी गे तोरा गे गे दैया गे दैया गे दैया गे थका देलकौ गे गे माय गे दैया गे, हमरा तऽ डारो गे गे। जइबे कत तू? घर ही नहीं जइबे गे सौतिन के बेटी कोढ़िनिया दाटी वाली। चल यार यार घरे खूब आई मन से, छोड़बो कहाँ तोरा यार? कहाँ एलै? बहुते लेट भऽ गेलै। हमरा कहलकै तुरन्ते अबै छी। माइयो नहि घरेसँ, मायके पठैतियै कनि आगाँ देखैके लागे। हमरा तऽ टेंशन होइ कतऽ रहि गेलै कतऽ नहि। माय गे, देखिए हमहूँ भुलक्कड़ छी, गैस पर छी तरकारी चढ़ै ना चढ़ने जा कहीं। 2 किलो तऽ खस्सीके मांस तऽ लऽ लेलियै। भौजियो कहै छलै कते दिन से कि बौआ खस्सीके मांस लाउ, खस्सीके मांस खाइके मन करिए, तऽ आइ कहलियै लैए लै छी के आ 2 किलोए लऽ लेलियै। सब फैमिली बना के खैबै आ बढ़िआँ लगतै के। बाप रे बाप, बाप रे बाप, बढ़िआँ लगतै की आइ। अरे ए भाई, केकर मुंह देख लेली सर जतरा खराब हो गेल। ए ए, केकरा देख के ओहन बात बजलियै? केकरा ताना मारलियै से कहू तऽ? ए, तोरे देख के एहन बात बजली। तोहर मुंह देख ले छी तऽ हमर जतरा खराब हो जाइ। हमर मुंह देख लै छी तऽ अहाँके जतरा केना खराब भऽ जाय? कथी हमर मुंह कुत्ता जी है? आँय? वहू से खराब। बेसी अथी रे बेसी हम न बेसी अहाँ न बाजू आ चुपचाप यहाँ से जाओ। हम जाइ छलियै रास्ता दरे तऽ अहाँ एहन बात कैला बजलियै? हम ही बेसी बजै छियै। कैला आबै छी हैं? कैला आबै छी हमरा ई नजर के रास्ता सुधार। ई रास्ता कथी अहाँ के हवा लिखने छियै? रास्ता न है हमर न, हम जाय दे के जाय छी, हमरा पर नजर पर छै रास्ता काटि ले न तऽ काटि देबू सोझे। देखियो अहाँ नहि हमर घर वाली के भाई छी ने ताहि पर हम इज्जत करै छी, आ दोसर कोई रीति ने तऽ कान पकड़ के सीधे हम खेत में फेंक देने रीति। अभी रे साला, तोरा बियाहे करी दिन में छु कथी कहि देले कि एहि छौड़ी से हमरा कोई रिश्ता न रहि गेल। जब उ छौड़ी से हमरा कोई रिश्ते न रहि गेलै तऽ तोरा से रिश्ता रहती रे साला। ओ तऽ अहाँके मर्जी हब, रिश्ता राखू या नहीं राखू, लेकिन हम नहीं अहाँके भाई जी मानबे करै छी, बुझलियै? अरे तोरा हम अपन सबसे बड़का दुश्मन मानै छी। सुन कहि दै छी, कहियो हमरा चपेट में चलि एले फेंक देबू सोझे, फेंक देबू। हे एगो बात आरो सुन लू, आ ओहन भ के हमरा दुश्मन मानी छी ने तऽ पोटिया के अहाँ एगो केसो नहीं उखाड़ि सकै छी, बुझलियै? केस उखाड़बू कि टकला कर देबू ना, ई तोरा वक्त बतातो। जेहने तू हमर घर के इज्जत बर्बाद कैले ना तेहने एक दिन तोरो घर के इज्जत बर्बाद न कर देलियौ त नाम न बम बम। इज्जत अहाँ अपने से बर्बाद केली भाईजी। अहाँ के बहिन जे कहे कि हम पोठिया जोरे शादी करबै, हमरा दुनू के साज बाज के बियाह कर दीती त आइ ओहन कदम हम दुनू नहीं उठैती, बुझलियै? तोरा से हम कर दीती कहियो रे। तू तो हमर बहिने रह पागल, उ छौरी पागल हरामी जे तोरा से बियाह कर लेलको। देखियो भाईजी जे भेलै से आप बिसरि जाओ, आब तऽ अनजान करियौ ने, आ बहिन के कनि मानियौ ने, अहाँ के बहिन बड याद करैत रहे अब अहाँ के। ए फालतू के बात सब कह के हमरा टेंशन न दे, बुझले? चल जाओ। केहन है ई बम बम भाईजी, कहै छी तऽ कही फालतू के बात सब हमरा नहीं ज्ञान दे, की करी हम? यो वहाँ तऽ बाते नहि बुझै छै। हम माय के कहलियै से जेबै मौसी घरे तऽ कहे कथी लए जेबही चटचट घरे? ई तऽ बुझबे ने करे। हाँ लड़का छियै, केकरो से साइकिल मांगि लेबै आ कहबै अबै छै घुमि फिर के हम चलि जेबै अहाँ सब भेटै लए चलि एबै। यो केहन बात बजै हे ये? हाँ अहाँ सब मिलै लए नहि एलियै ने तऽ आब हम अहाँ सब प्रेमे नहि करै छी, आ मिलै लए अबिती तऽ अहाँ सब हम प्रेम करती नहि। यौ हम कहै छियै मायके बियाह शादी वाला टाइम औतै ने तऽ हम मायके कहि देबै हम जब करबै तऽ हम ओकरेसँ शादी करबै, तऽ अहाँ टेंशन कैला लै छियै? यौ कैला अहाँ एहन बात बजैत रहै छियै? हमरो अहाँ पीत लहरा दै छियै। यौ कतबो धनिक रहतै ने, करोड़पतियो रहतै आ सुन्दरो रहतै कतबो, तऽ सिर्फ हमरा अहाँ चाही। हम गरीबे घरमे शादी करबै, नूने रोटी खेबै, दुनू कोइ तऽ खुश रहबै। जब बुझते छियै तऽ हमरा कैला कहै छियै कुछो? आइ गे फ्रूटी दीदी, तू तऽ कहै छले हम बड़ साधुआ छी, तऽ कोन छोरा मर्दवा से बतियाइ छै चौरी में आके? आइ गे हम कहाँ कोनो छोरा से बतियाइ छलियै, हम अपन साथी से बतियाइ छलियै ग, आ तू कैला एहन बात बजै छी? गई तू हमरा एते नहीं सिखा, तऽ बियाह शादी वाला बात करै छलही अगर। हाँ गई बियाह शादी वाला बात हम बजै छलियै तऽ हम अपना दिया नहीं कहै छलियै गे पागल, हमर दोस्त करतै ने तै दिया कहै छलियै य। गई दीदी केकरो से लव उव कर छै तऽ हमरा कहि दे ना, हमे तऽ थोड़े ने चुगलिया छी से केकरो कहि देबै का, अपना दुनू कहि के बात रहती नहीं। ए नहीं कभी केकरो? नहीं गे दीदी नहीं कहू केकरो। तऽ क्रिया खाइ तऽ? गई दीदी तोहर क्रिया खाइ कहै छी केकरो नहीं कहबौ। ए अते कहै छी तऽ हम कहि दै छियौ बहिन, हमर मौसी गाम पर नहीं रहै छियौ, ओतै के लड़का है, हम ओकरे से प्रेम करै छी, ओहो हमरा से करै, वएह कहै छलै मिलै लए आबै लए। बढ़िया हौ का, प्रेम करै छै तऽ कर, लेकिन कहियो धोखा नहीं दियही। गई केहन बात बजै छी गुलाबो, हम सच्चा प्यार केने छियै ओकरा से, ओहो हमरा से, मरबै तऽ ओकरे साथे, जीबै तऽ ओकरे साथे, हम दोसर छौरी जकाँ नहीं छियै धोखेबाज। गई दीदी कनिका हमरो फोटो देखा देने केहन हो से। रुक देखा दै छियौ, देख। गई दीदी बड़ बढ़िया हौ, पढ़ल लिखल हौ कि नहीं? हाँ गई चल ना एनी आरो फोटो देखा देबौ घुमि घुमि के, चल चल। पागल छियै अहाँ, भागल केना दीदी के मारै छियै? आइ गे एकरा मारियै नहीं तऽ आरती उतारियै। गदैया गदैया हट ना, तू बीच में से हट। ये माय कनि शांत रहू ना। आये दीदी केना मारी हेबा माय अहाँ के? हे कनिया घास छिलते छिलते थाकि गेलियै, नहीं तऽ सुति रहली खेत में तेल लागी माय मारे। देखी त चौरी में जाय है सूतर, घर छोड़ कर ई सुकुमार के बेटी भऽ गेलै, सुकुमार के। आइए माय एना के दीदी के धकिया लऽ के मारै छी भरि गाममे दौड़ा दौड़ा के। अहाँके नीक बुझाइ आइ आ कनि थाकि गेलै आ निन्ने लागि गेलै तऽ कथी भऽ गेलै? रे गे तू चुप रह। पक्ष लऽ कऽ दौड़ै छै, पक्ष लऽ कऽ। एकरा घर नहीं है, घर नहीं जाई, चौरी में जाही आराम कर। हैं आइए माय दीदी पहिने केना बजै छी? आइ भरि दिन तऽ काम धंधा करते रही दीदी, कहाँ कखन तो रही बैठल।